आओर हम जे छै से रूटीनबद्ध पढ़ाइ केलहुँ हन, एवरेज लगभग 8 घंटा कमसँ कम डेली। आओर ज्यादासँ ज्यादा ध्यान हम बिहार बोर्डके जे अपन टेक्स्ट बुक छै ताहिपर देलियै हन। चूँकि बिहार बोर्ड जे भी क्वेश्चन पूछै छै ओ अपना टेक्स्ट बुकसँ पूछै छै। बाँकी एक्स्ट्रा नॉलेजके लेल हम बाँकी किताब जे छै सेहो रेफर केलियै हन। आओर इएह तरहसँ एवरेज पढ़ाइ कए कऽ डेली 8 घंटा कमसँ कम, आओर जे गोल रहै ओकरा पूरा कए कऽ टीचरके द्वारा जे भी नोट्स देल गेलै ओकरा प्रॉपर पढ़ि कऽ बढ़िआँ तरीकासँ, आओर एग्जामसँ 1 महीना पहिलेसँ मॉक टेस्ट। बच्चाके ई नहि कोनो फील होइ जे हम कोनो बहुत बड़का टीचर लग बैठल छी। बच्चाके हमेशा ई फील होइ जे हम अपना भैयारिए लग बैठल छी, जाहिसँ ओकरा कोनो भी मानि लिअ बेसिक दिक्कत हेतै या कोनो बेसिक प्रॉब्लम हेतै, अहाँ लग निश्चित रूपसँ ओ बाजता, हुनका कोनो दिक्कत नहि हेतै। ताहिसँ ई हेतै जे बच्चा बहुत आगाँ बढ़तै, जे बेसिक दिक्कत छै ओ सुधार करतै। आओर निश्चित रूपसँ जेना अभिषेक बिहारमे 5म रैंक अनलक हन, तेनाहिते ओहो सब बच्चा यदि ओहने सच्ची लगन है। नमस्कार, अहाँ देख रहल छी मिथिला स्कोप। किछुए देर पहिले 10वीं के रिजल्ट एलै हँ, ताहिमे बिहारके 5वां स्थान बिरौल प्रखंड के पोखराम गाम से अभिषेक चौधरी के एलै हँ और हुनका से बातचीत करै छी, कई तरह से तैयारी केने छलखिन और कोन संस्था से अपने शिक्षा दीक्षा लेलखिन। तऽ अभिषेक जी, अहाँके बहुत बहुत स्वागत है मिथिला स्कोप पर। धन्यवाद। तऽ अहाँसँ हम एकटा चीज पूछऽ चाहै छी। अखन जे किछु देर पहिले अहाँके रिजल्ट एलै हँ, जिला ने अहाँ बिहारमे 5वां स्थान अनली हँ, तऽ कई तरहसँ तैयारी केने रहियै और की की चीजके समस्या भेल अहाँके और कई तरहसँ मेहनत केलियै, कतेक टाइम अहाँ पढ़ाइमे स्टडीमे देलियै और किनका अहाँ अपन श्रेय देबै, ओहो पर कनि अहाँ विस्तारसँ अपन रखियौ। हमर नाम अभिषेक कुमार चौधरी छी और बिहारके एहिबेर जे एग्जाम भेलै ओहिमे पूरा बिहार स्टेटमे 5वां रैंक मिलला। एहिमे जे श्रेय सबसँ बड़ा हमर अपन टीचर मंतोष जीके दैके चाहै छी, कियाकि हुनके सहयोगसँ हुनके मार्गदर्शनके अन्दर रहिकऽ हम पढ़लहुँ हँ। बच्चेसँ लए कऽ जहियासँ पढ़ाइ शुरू केलहुँ हुनके अन्दर पढ़लियै हँ। और सबसँ ज्यादा हम ध्यान सेल्फ स्टडी पर देलियै हँ, चूँकि सेल्फ स्टडी बहुत जरूरी छै कामयाबीके लेल। आओर गुरु जे छै से अहाँके मार्गदर्शन करै छथिन। पथ पर चलनाइ जरूर विद्यार्थीके काम छै, लेकिन कोन पथ पर चलैके छै जे हमरा सफलता मिले, शॉर्ट पथ कोन होइ छै, लघु पथ कोन होइ छै, ओहिके बारेमे हमरा गुरु बतबै छथिन। आओर हम जे छै से रूटीनबद्ध पढ़ाइ केलहुँ हन, एवरेज लगभग 8 घंटा कमसँ कम डेली। आओर ज्यादासँ ज्यादा ध्यान हम बिहार बोर्डके जे अपन टेक्स्ट बुक छै ताहिपर देलियै हन। चूँकि बिहार बोर्ड जे भी क्वेश्चन पूछै छै ओ अपना टेक्स्ट बुकसँ पूछै छै। बाँकी एक्स्ट्रा नॉलेजके लेल हम बाँकी किताब जे छै सेहो रेफर केलियै हन। आओर इएह तरहसँ एवरेज पढ़ाइ कए कऽ डेली 8 घंटा कमसँ कम, आओर जे गोल रहै ओकरा पूरा कए कऽ टीचरके द्वारा जे भी नोट्स देल गेलै ओकरा प्रॉपर पढ़ि कऽ बढ़िआँ तरीकासँ, आओर एग्जामसँ 1 महीना पहिलेसँ मॉक टेस्ट देलियै हन बढ़िआँ जकाँ, लगभग 10-15 गो, ताकि एग्जामके लेल जे बायोलॉजिकली फिट भए जाइ। तऽ जानऽ चाहब जे अपने प्राइवेट स्कूलमे पढ़ै छलियै कि अहाँ सरकारी स्कूलसँ छलियै? नहि, हम सरकारी स्कूलसँ पढ़लियै हन, आर के कमला उच्च विद्यालयसँ शुरुएसँ। तऽ संस्थाके टीचर सेहो छथि हमरा साथे, जिनकासँ शिक्षा दीक्षा अभिषेक जी लेलका, तऽ आउ हुनकासँ बातचीत करै छी। तऽ स्वागत यऽ अहाँके मिथिला स्कूल सर। अपने छोट छिन एगो परिचय दऽ देबै पहिले। सबसँ पहिले हम समस्त मिथिला स्कूप टीमके बहुत बहुत बधाई दै छी। अहाँ सब गोटे जे मिथिला मैथिलीके लेल काम करै छी, निश्चित रूपसँ हमरा सब लोकके लेल अनुकरणीय अइ। आओर समस्त जी स्कोप श्रोताके सेहो हम प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। तऽ सर, अपने संस्थाके की नाम छै आओर संस्थाके बारेमे किछु बतेबै जे कते दिन पहिले संस्था चालू केलियै आओर कई तरहसँ बच्चाके पढ़बै छै, जे जे बच्चा देखतै आब जे एग्जाम देतै 10माके, ओ बच्चा कई लक्ष्यसँ अहाँके संस्थासँ जुड़तै? पहिले अहाँ अपना संस्थाके बारेमे किछु बतेबै। हमर संस्थाके स्थापना हम 2018मे केलहुँ। गाइडेंस क्लासेज हमर संस्थाके नाम छी, जे पोखराम पुलके निकट स्थित अछि। हम बच्चाके मेन चीज देखियौ, बच्चाके ई छियै, बच्चासँ अहाँ एना कए कऽ डील करियौ, बच्चाके ई नहि कोनो फील होइ जे हम कोनो बहुत बड़का टीचर लग बैठल छी। बच्चाके हमेशा ई फील होइ जे हम अपना भैयारिए लग बैठल छी, जाहिसँ ओकरा कोनो भी मानि लिअ बेसिक दिक्कत हेतै या कोनो बेसिक प्रॉब्लम हेतै, अहाँ लग निश्चित रूपसँ ओ बाजता, हुनका कोनो दिक्कत नहि हेतै। ताहिसँ ई हेतै जे बच्चा बहुत आगाँ बढ़तै, जे बेसिक दिक्कत छै ओ सुधार करतै। आओर निश्चित रूपसँ जेना अभिषेक बिहारमे 5म रैंक अनलक हन, तेनाहिते ओहो सब बच्चा यदि ओहने सच्ची लगन है, सच्ची समर्पण है, तऽ काल्हिके डेटमे ओहो बच्चा बिहारमे टॉप 5मे स्थान आनि सकैत अछि। निश्चित रूपसँ सच्ची मेहनत, सच्ची लगन आओर एगो निश्चित उद्देश्य, एगो डेडिकेशन, हँ, एगो डेडिकेशन पूरा हेबाक चाही। ई नहि छै जे अहाँ गाँवमे छी तऽ अहाँ सफल नहि भऽ सकै छी। बहुत बच्चा की करै छै ने, जेनाकि जे एक्सक्यूज देलक जे हमरा पास संसाधनके कमी छै, ई छै, तऽ अहाँ ओहिपर की कहऽ चाहबै जे बच्चा कहै छै कि जे हमरा लग संसाधन जेनाकि पाइ नहि यऽ तऽ हम केना क्लास जेबै करै लेल, केना हम अपन तैयारी करबै, मतलब बहुत होइ छै एहन तरहके, तऽ ओहि बच्चाके अहाँ की कहऽ चाहै छियै? देखियौ, एहिके लेल हमर गाइडेंस क्लासेज छै जे पोखरम स्थित छै। हमरा लग ई नहि छै जे बच्चा मानि लिअ आब कोनो बच्चा जे आर्थिक रूपसँ बहुत पिछड़ा छथिन, तऽ यदि ओ गाइडेंस क्लाससँ जुड़ता, हमरा ई नहि चाही जे मानि लिअ ओ हमरा शुल्क देबे करथि। यदि मजबूर छथिन, एहिके लेल गाइडेंस क्लास हमेशा आगू रहतै। ओ बच्चाके आगाँ लए जाइके लेल हमर इएह उद्देश्य यऽ जे शैक्षणिक रूपसँ जे बच्चा पिछड़ल छथिन, जे आर्थिक रूपसँ पिछड़ल छथिन, ओहिके लेल हम हमेशा काम करै छी, हमेशा सोचै छी। हमर गाइडेंस क्लासके स्थापना करैके उद्देश्य इएह छल, जाहिमे पूर्णतः तऽ नहि, लेकिन अंशतः हम सफलो भेलहुँ हन आओर धीरे धीरे आगू बढ़ि रहलहुँ हन। तऽ अहाँ सुनै छलहुँ अभिषेक जीके टीचर, जिनकासँ शिक्षा दीक्षा अभिषेक जी लेलक हँ आओर बिहारके 5वां स्थान पर। तऽ आओर अभिषेक जीसँ आओर किछु बात करै छलै। अभिषेक जी, आबैवला जे एग्जाम हेतै बच्चा सबके 10वीं, तऽ ओ भविष्यमे जे बच्चा एग्जाम देतै तऽ हुनका अहाँ की अपन निर्देश देबै या उद्देश्य देबै जे ई चीज करैके लेल? सबसँ बड़ा निर्देश ई होइ, मतलब हम दै लए चाहबै जे अहाँ कंसिस्टेंसीके साथ पढ़ाइमे लागल रहियौ आओर जे भी सिलेबस छै बिहार बोर्डके अपन सिलेबस छै, ताहिपर अहाँ पूरा पकड़ बनैयौ। आओर अहाँ जे छै से टाइम चूँकि कम होइ छै, सिलेबस बड़ा होइ छै, तऽ एहिके लेल अहाँ ई चीजके ध्यानमे राखियौ जे कोन एहन क्वेश्चन छै जे मोस्ट एक्सपेक्टेड छै, यानी कि रिपीट होइके ज्यादा चांस। चूँकि ई कोनो रेलवे या जनरल कम्पटिशनके एग्जाम छियै तऽ नहि जाहिमे क्वेश्चन रिपीट नहि करतै, ओहिमे क्वेश्चन रिपीट होइ छै। तऽ तैँ हेतुए जे छै दीर्घोत्तरीय हो या लघुत्तरीय हो, जे भी गाइडमे बी एस सी के गाइड आबै छै, ओहिमे जे रिपीटेड क्वेश्चन छै ओहिपर ज्यादा पकड़ बनैयौ। चूँकि बिहार बोर्ड हर बार लगभग रिपीटेड क्वेश्चनके बार बार पूछै छै, तैँ दीर्घोत्तरीय पर बढ़िआँ ध्यान पकड़ बनैयौ। आ चूँकि 50% ऑब्जेक्टिव भए गेल हन, ऑब्जेक्टिवो पर बढ़िआँ विशेष ध्यान दैके जरूरी छै। आओर साइंसके लेल जे छै से अहाँ साइंसके लेल किछु एक्स्ट्रा पढ़ि सकै छी, लेकिन सबसँ पहिले प्राथमिकता अपना सिलेबसके जे बिहार बोर्डके टेक्स्ट बुक छै ताहिके देख सकी, जेकि भारतीय वनवादमे पहिले टेक्स्ट बुक। तऽ अभिषेक जी, भविष्यमे जेना 12th exam देबै किछु दिनके बाद, 2 सालके बाद, तऽ ओहिमे की अहाँ एगो राखि सकै छी जे अहाँ एखन 5वां स्थान पर एलियै तऽ हम पहिला स्थान पाबियै, तऽ ओहिके सन्दर्भमे अहाँ की तरहके तैयारी करबै ओहो कनि बता देबै। आगू तऽ हमर लक्ष्य बोर्ड नहि छी, सही बात इएह छै जे आगू हमर लक्ष्य बोर्ड नहि यऽ, आगू लक्ष्य हमर आइ भविष्यमे अहाँ की करऽ चाहबै, तऽ कनि ओहो पर बता दियौ जे बच्चा देखथिन जे अहाँसँ प्रेरित हेतै जे एते नीक मार्क्स अनलखिन आओर भविष्यमे की करऽ चाहथिन। आगू हमर जे लक्ष्य छै से इंटरमे जे ई कए कऽ आई I T से बी टेक करैके छै, ताहि दुआरे हमर मेन लक्ष्य आई I T रहतै। बाँकी बोर्डोके एग्जाम दैके छै, ओहोमे स्कोर कमसँ कम 90% प्लस रहै, ई हमर टारगेट रहतै। खास मेन टारगेट I I T रहतै। हमरा संगे छलै अभिषेक जी आओर अभिषेक जीके टीचर जी जे 5वां स्थान अनलखिन। तऽ एनाहिए अभिषेक जीके तरह अहूँ सब तैयारी करियौ आओर गाँव समाज अपन राष्ट्रमे सेहो नाम रोशन करियौ। अहाँ देख रहल छलहुँ मिथिला स्कोप। धन्यवाद।